रहलहुँ छोटकी के कहलहुँ तैयो रहलहुँ कुमार ये एहि बेर लगन ये मझुलकी भौजी आही लगा दो आई हो लडुआ जोगार। भैया आँय बियाह नहीं करबह गो की कहिया बियाह करऽ के लागी तऽ मन करैया लेकिन कतौ तकल के छड़ तकल के हम तकली नहीं भेट छा त मोगिया हवा त कत से बियाह हे भोलू के बेटी कहीं के एहन बात करत भैया के खा लेबा हम हाँ त नहीं होई त नहीं कहती वरनी वर लेता घूमतो हाँ तऽ तोरा बाप के कथी जाइ हो हम कतबो वर है छी कुछो यठीवा छै रा यठी मन चाल पर क्या पूछतो देख न धोछी के मुंह तक मुंह करने है देता कथी कहल कहू हमरा कहैया बियाह नहीं भेल अच्छे मोगिया से कहैया तो कहतो नहीं चाहे तो होते ने आइ गे रे तो हमर भाई छै कि कसाई छै अरे कते घर देखी हलो तू सबके बेलगा दै छो भाषण करी छ अरे तोहर बुझ गेलियो ने तो गंडा छै तोरा से भी हमर कनिया के बजेने रही तो 10 गो गारि पड़ती अच्छा। तो चुप कनिया कनिया छै हां यनिया बता देखा ता ये छौरी हमरा कथी दिस भेलैया कहै भैया? ये छौरी कहैया जे कुमा ठेला छै मोगियावा छै कनका चार गो गारि पढ़ता हां त ठीक है त कहै हब गे गे मुंह त बड़ चमकै हो भाव कम आ नटिन बेसी बुझाइ छै ए तू ई सब सपना देखना छोड़ दे जे छा से छा सब आदमी कहिए ओइ के ओइ बात के दिल पर नहीं ला बुझला ना? हमरा घर में एको पाई के मोजर नहीं हमरा कोई नहीं मानैया हम अकेले ही अपने ही अपने काफी छी हम तोरा सबके भारी लगै छी हम जाइ छी हां की छोड़ दे ना, जा ना भेला मोगिया बा एक नंबर के बूढ़ाठ भेल जाइ है आ बियाह नहि करे ओहि दुआरे तऽ हम अपने बाल बच्चा नहि जन्माबै छी लाजो लागि जाइ तो ई सब छै नीमू धान कते नीमन से खाइ छै पीबै छै धिया पुता जन्मबै छै एगो नटा बैला हम छी हमरा नहि बियाह होइया तऽ कोइ नहि हमरा घरमे मोजर करैया हम जाइ छी हम जाइ छी जते दिन लोग घरे नहि अबै महीना दिन लगै चाहे साल भरि लगै नहि बियाह भेलै तऽ हम अयबे नहि करबै घरे लोक कहतै बौर गेलै बियाह कऽ कऽ नहि अयली ई धोची सबके नाक नहि कटैली तऽ फेर हमर नाम नहि हेलो गे माय देख छी भैया घर से निकलि गेल है 5-6 दिन भऽ गेल कहाँ आबी घरे अथी बा गेल ताक हे बात कहि देने छलियै ओहि दिना हमरा ए। अपने बुरा लगी कतऽ बात करै छी भैया नहीं अलिया ये नहीं आयल है के हमरा बहुते टेंशन भऽ गेल सत्तर दाय कहियै आँय कतऽ गाड़ी की भेलै की केलकै की नहि केलकै आँय ए, बुझाय ओहि दिना बात कहि देलियै तामस से कतौ भागि गेली की की हम तऽ कहै छलियै एते दिन बात कहै छलियै बुरा मानै छलियै की जानि गेलियै ने भागि जेतै हमरा डरो लगो कुछो कह नहीं लई शुभ शुभ बोलू ना चल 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 धिया पुता सब सबके चॉकलेट देबा चुन्नी सम्हारो ना कनिया सम्हार चलो सारिया जोने माथा उघारो कनिया सम्हार हे सबके माय सबके कहियो साँझ से गीत होती हमरा घर पर आ सब गोरा यही है बपहर बनेबे बपहर खइहे सम्हार चलू सारिये जुनी माथा उघारू उल्टा है यहाँ चरता सुलटा कलिया कनि के साड़ी लऽ कऽ माथ झाँपि लिया हमरा गाँव के नियम है आइए हाँ कते चलबै छियै कहै छियै चलते चलते गाड़ी चलू गाड़ी चलू बस से तऽ उतरला आधा घंटा भऽ गेलै हाँ तऽ एतऽ रिक्शा नहि अबै है ने ताहि दुआरे देखियौ ने हमर गाँवमे सब चीजके व्यवस्था है पिचिंग रोड है गली गली में बॉल बरै है नेता आरके जितेलियै या तऽ उएह सब सबटा केने तऽ ओ तऽ बुझलियै मज गाड़ी भाड़ा नहि भेल करल एकोटा चलू ने कैला भाड़ामे खोजै छी ढौआ कैला खर्चा करब चल ये घर आया लाऊं है हगना बाबा दुआरे तोहार हे चुमा दिया अठीबा के कनिया आयलौ है अठीबा के कनिया से नूरा पीठा है अठीबा अठीबा के कनिया कतऽ छै पराछ देखी तोरा ने बियाह भेलैया या या नहीं जल्दी सा निकाल बारा क्या है हाँ गई my गई आइ हो तो कतऽ से बियाह कऽ के चलि एलहो तऽ कथी एखन टप्पर हौ देख न ओकरा तऽ आइए आँय? ई दुनू के है अहाँके दियादनी होत आ देर हो हे दियादनी दियो हाँ परछन अरछन कर जल्दी से हाँ। बियाह कर ललकै हाँ, बियाह कर किया के मुसरा अखनी हम शादी के बंधन ने बन्हायल छौ ताहि दुआरे तऽ थोड़ि देब। हो पिहुआ से बियाह कैला त नहीं कहतो है? बियाह करी के चलो नंबर लगी से करता। चुप, हमरा खिखिर नहीं पसंद है ताहि दुआरे पिहुआ से केलिए। है ये आँय? बड बजैया शांत कहू रहला त मुंह तोड़ देबे। हे बेसी पटर पटर नहीं बाजू तन बुझ ले। यानी फरछा आज घर वाली के जलन होय है जे सेनु टिकली करते त जरै है जरले भेट त झरकल ही के। हाँ हां बियाह क के कोन बड़का काम क लेलिए से वन मिलकवा जोरे बियाह कइने छी। त मेहकबा ने हम छोटकिन मा छुट्टी से बियाह को पहले बात सुन बियाह नहीं होय छलो त सब आदमी हंसबे करी छलो। आब एत बड़ा से बियाह केला ना आदमी आरो हंसतो। हंसते त दांत एक एक के उखाड़ लेबे कोनो बेट खोक के बेट के नहीं हंस कमरा देखा। अच्छा हां ला हां लडुआ भैया ऐसा निक बियाह है नहीं करता उ पिहुआ से कैला लगा। पाँच छह चाय भी देबो अखनी हम बंधन ने बन्हायल छी ताहि दुआरे नहि हाथ पैर उठाबै छी। जेना हो दांत पर दांत बैठो आ विध के सामान ला हम गीत गबै छी अकेला काफी छी हम। हाँ आ छोटी माटी कनिया के माथा पारा चुनारी चुनारी में लगल मोतिहार हे। बैठ के कथी मुँह तक जब बज्जर गिरल तो जेबे डाली हारी लेबे ठठिया ले बाऊ नहीं हंसे नहीं होतो। हंस ले। ओ भैया ऐसे बनिया नहीं है कुमारे रहता ना से ठीक चलो तो बड़ा से बियाह केला। रे तो हंस अच्छा कि कोने चलाबर सटका हैं? आब त पूरा गौवा हंसते देखते दिवेला त। हाँ, कोइला हंसते कोइला। आओ तोर बियाह को थांग लटबे चलो त ढुनमुन ढुनमुन ठेस ले जेते कखन। है सबके समझा दू त हम सबसे लड़ ले बुझलिए ने। जो my गे टुनमुसरी त बड़ा नीक से बजी भैया। टुनमुसरी कहबी त मुने घाव होत। निकला घाव होत हमरा। भैया दांत लागि गेलौ पेटे कछली भ गेलौ बोंघा बेटा या बोंघा के बेटिया। भौजी भौजाई होतो भौजाई होतो। ए भौजी भौजाई my दाखिल होइए ओना नहि दिस कभी। के ओतने टा के केना my कहतै कोन जोगरफ के है। लडुआ भैया गोदी में लके सुते गाँव घूमै छियै। कोनो कर्मक नहीं तो छी पहिलहु लोक जिसकबै छल बियाह कऽ कऽ अयली तैयो जिसकबैया। ऐसे निमनी होटले में छलैया बर्तन धोबैत कते बढ़िया से के बेकारे पटियैली। है चलू ना घर में कथी कथी छियै। ए कतऽ जाउ घर में हम कहलियै सुंदर लगै है तऽ सब गोरा न्योती दऽ ठिठिया जाइ है सब मारि कुन के जो तोरा होटले बढ़िया ओते छौ छोरा तोरा फसिया मारि के। जो निकल निकल तो निकल हमरा देख सब। त कहिया बियाह करा के लेलियै घर से जब निकालबै ने त जाइ छी केस करब मुद्दा करब अहाँ पर। भाग जो भाग जो धोची बियाह करा के अबै छियै घर से बाहर निकल धोची निकल। हम छोड़ दै छियै छियै। कथी कर लेबै कथी कर लेबै कथी कर लेबै देखा दू। हम हमरा भावा के लटका देबो त बिछले त गोटा गोटी देखा दू। भाग जो भाग निकल। ना करू बुझलियै ने जाइ छी हम केस करब मुद्दा करब आ तब देखबै जेल वाला इतना ता बाप से भेटबै। हां गै निर्लज्ज केना होटल वाला संग फसल रहत हम ई बचा के हाँ, त फसल छलियै। जो निकल त कहिया एलियै? होटले में रहै छै। कहिया एलियै? ए चलो चिकनी निकलो ऐसे वन रगड़ी है देख ले बहरी। ठीक भाई घर बड़ा कथी देख ले। केहन केहन पुलिस के त हम जेबी में रखै छियै। अरे भाई रे छलैया ओकरे संग होटल वाला संग फसल रहै त हम बचा देलियै त हम तोरा कुछो छलो हमरा पहिले कहिता हमरा भरोसा ना। त केना तोहर बहु तो तो सब गोरा हमरा देख के ठिठिया छै त कहबौ ना। चलो तोरा हम अपना पसंद से ताई के बियाह करा देबो हमरा ने तू खाली हमरा ओकरे बहिन से बियाह कर आ जब बियाह होते तब दुनू बहिनी में कटरम कटरा हेतै दुनू भाई मिलल रह। हमरा बहिन जो हां कथी कथी गै हां हमर कनिया के देख के तोरा जरनी पड़ल भाई के लेकिन बड़ चिकन चलै छलैया गुहात पकड़ के ढुनमुनाइते छल। चल बड़ चिकन चलै छलियै चल ना। ये मर देख धुआं चल के धर धर ठिठिया कैला हमरा देख के लोक हंसतै। केहन चॉइस छौ तोर लडुआ भैया ढुनमुन ढुनमुन। हां बड़ निमन चॉइस कहिया ये my के चॉइस के करी ताक कला वाला भाई मारी भैया कट के बेटी भाई बुसनी के बेटी भाई मारी के बेटी।